यदि सही तरीका से पिज्जा के आटा घर में बनावऽ सीख लेब तो बहुत आसानी से पिज्जा बना कऽ तैयार कऽ सकै छी। बिना ओवन के घर में ही तावा में बहुत ही जल्दी से झटपट बन कऽ तैयार भऽ जाइ छै होटल जेका पिज्जा। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही आसानी से बनऽ वाला पिज्जा के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई पिज्जा बनेनाइ बहुत आसान छै। अहाँ यदि फुल वीडियो वॉच कर लेली तऽ बहुत आसानी से बहुत कम सामान में घर में पिज्जा बना कऽ तैयार कऽ सकै छी, बिना कोनो झंझट बिना कोनो मिस्टेक के। ई पिज्जा बनाबऽ के लेल अहाँ के ओवनो के आवश्यकता नहीं पड़त, घर के तावा में ही बना कऽ तैयार कऽ सकै छी। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले एकटा सॉसपेन में हम आधा कप पानि में 1 चम्मच चीनी राखि कऽ एहिके हल्का गरम कऽ लेलहुँ हँ, बेसी खौलाबऽ के नहि छै। ताहिके बाद 1 चम्मच ड्राई ईस्ट एकटा बाटी में हम राखि लेलियै। ई ईस्ट कोनो भी किराना दोकान में बहुत आसानी से भेट जायत, एहि से ब्रेड बनै छै। ताहिके बाद एहिमे हम चीनी वाला पानि राखि कऽ एहिके घोरि लै छी। आब ईस्ट के हम झाँपि कऽ 20 से 25 मिनट के लेल छोड़ि देब। ताबे एम्हर हम एकटा बर्तन में राखि लेलहुँ हँ 2 बाटी मैदा, 1/4 चम्मच नून। आब ई ईस्ट 20 मिनट के बाद देख सकै छी फूलि गेल छै नीक जकाँ सँ, एक्टिव भऽ जाइ छै तऽ एहिना फूलि जाइ छै। यदि अहाँके ईस्ट एक्टिव नहि भेल तऽ ओ ईस्ट काम नहि केलकै से बुझि सकै छी, तऽ ओहिके ई रेसिपी नहि बनायब। आब एहिमे हम ई ईस्ट वाला पानि राखि कऽ एहिके सानि लै छी। ईस्ट के जगह एतऽ बेकिंग पाउडर आ बेकिंग सोडा भी मिक्स कऽ कऽ लऽ सकै छी। ओना ईस्ट रखलासँ ई नीक बनै छै, बेसी फ्लफी और स्पंजी बनै छै। आब हम एतऽ बड़का चम्मचसँ 1 चम्मच बटर राखि लेलहुँ हँ। आब एहिके आटामे नीक जकाँसँ मिक्स कऽ लेब। एहिठाम ई आटा सनैत काल बेसी पलरैत रहै छै ईस्ट देलाके बाद, लेकिन ई जब धीरे धीरे नीक जकाँसँ स्मूथ भऽ जेतै तऽ ई अपने एक जगह भऽ जाइ छै। आब एहिके नीचा ऊपर कऽ कऽ एना कऽ सानल जाइ छै तऽ ई परफेक्ट होइ छै। एहिठाम ई मैदाके अहिना तनकबैत स्ट्रेच कऽ कऽ 10 मिनट के लेल एतऽ हम सानलहुँ हँ। देख सकै छी पूरा स्मूथ डो बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। जब ई नीक जकाँ से सना जाइ छै तऽ हाथ में नहि चिपकै छै, देख सकै छी। आब एहिके हम हाथ में राखि कऽ गोल शेप दऽ दै छी। ताहिके बाद एहिके ऊपर से हल्का तेल राखि कऽ एहिमे हम कनि मलि दै छी, जाहिसँ कि आटा सूखै नहि। आब हम ई आटा के एहि डेकची में राखि लेलहुँ हँ। आब एहिके कनि गरम ठाँव में रखबै तऽ ई नीक जकाँ से जल्दी फूलै छै। एहिके हम राइस कुकर के भीतर राखि कऽ एकटा ढक्कन से हम बंद कऽ देलियै, जाहिसँ कि गरम रहै। जाबे एम्हर आटा फूलैया ताबे एम्हर हम ई सब्जी सब काटि कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ पिज्जा में देबऽ के लेल। साथे एहिठाम हम मोजरेला चीज आ कनि पनीर के टुकड़ा लऽ लेने छी। आब हम पिज्जा सॉस तैयार कऽ लै छी। अहाँ रेडीमेड वाला भी पिज्जा सॉस लऽ सकै छी, एतऽ हमरा लग नहि छलैया तऽ 2 चम्मच टोमेटो सॉस, 2 चम्मच चिल्ली सॉस, 1 चम्मच एतऽ हम पीनट बटर, साथे कनि चिली फ्लेक्स राखि कऽ एहिके हम मिला लै छी। एना कऽ कऽ घरोमे सॉस सब मिक्स कऽ कऽ पिज्जा सॉस बना कऽ तैयार कऽ सकै छी। अहूमे पिज्जा बहुत टेस्टी बनै छै। ताहिके बाद एतऽ हम गैस पर एकटा पैनमे राखि लेलहुँ हँ 1 चम्मच तेल। आब एहि सब्जी सबके हम हल्का फ्राई कऽ लेब। एतऽ गैसके फ्लेम हाई रखने छी। एहिठाम ई सब्जीमे नून नहि राखब, नहि तऽ पानि छूटि जाइ छै। हाई फ्लेम पर एहिके हल्का कलर चेंज भेलाके बाद एहिके हम निकालि लेलहुँ हँ एकटा प्लेटमे। एम्हर ई आटा के छोड़ला सेहो 1 घंटा भऽ गेल छलैया। देख सकै छी कते नीक जकाँ से फूलि गेल छै। आब एहिमे हम 1 पंच मारि कऽ एकर हवा निकालि दै छी। ईस्ट यदि नीक जकाँ से एक्टिव भेल रहत तऽ आटा बहुत नीक जकाँ से फूलै छै, पिज्जा बहुत फ्लफी और स्पंजी बनै छै। ई आटा के एक बेर नीक जकाँ से मिक्स कऽ लेलियै। ताहिके बाद एहिके हम लोई बना लेब। एहिठाम हम 2टा पिज्जा बना रहल छी, एकटा मीडियम साइज के आ एकटा कनि लार्ज साइज के बना रहल छी। ताहि दुआरे एकटा हम बड़का लोई ले लिअ। आब एहिके भीतर कनिक चीज राखि लेलहुँ हँ। आब एहिके फोल्ड कऽ लै छी। एहिके हाथ में राखि कऽ गोल शेप दऽ कऽ एहिके हम हल्का फैला लेलियै। ताहिके बाद एहि पैन में हम राखि लेलहुँ हँ, जाहिमे कि हम एकरा कुक करबै। आब एहिके हम हाथसँ नीक जकाँ से पैन में फैला लेलियै नीक जकाँ सँ। देख सकै छी एहिके नहि बेसी मोट नहि बेसी पातर रखलहुँ हँ हम। आब एकटा काँटा वाला चम्मच के मदद सँ एहिमे हम छोट छोट छेद बना लै छी। एना कऽ छेद बना लेबै तऽ ई फूलतै नहि। ई पिज्जा के डो राखऽ से पहिले पैन में घी या तऽ तेल लगा लेब, जैसे कि पैन में चिपकते नहीं। आब एहि पिज्जा के ऊपर से हम राखि लै छी जे ई सॉस तैयार केने छलहुँ हँ, ई सॉस। पूरे पिज्जा में ई सॉस लगा लेलहुँ हँ। आब एहिके ऊपर से ई ग्रेट कयल वाला चीज राखि लै छी हम। चीज अहाँ अपन पसंद अकॉर्डिंग कम बेसी कऽ सकै छी। ताहिके बाद हम एतऽ पनीरके क्रश कऽ कऽ रखलहुँ हँ। पनीर एतऽ चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी, पनीर ऑप्शनल छै। ताहिके बाद एहिके ऊपरसँ हम राखि लै छी ई वेजिटेबल सब जे हम काटि कऽ रखने छलहुँ हँ। एतऽ हम काश्मीरी मिर्च लेने छलहुँ हँ, साथे 2 कलरके शिमला मिर्च आ ऊपरसँ हम हल्का नून राखि लेली आ कनिक चिली फ्लेक्स राखि लेली, साथे स्वीट कॉर्न सेहो हम रखलहुँ हँ। एम्हर हम गैस पर पहिले से कनी तावा में नून राखि कऽ 10 मिनट के लेल गरम कऽ लेने छलहुँ हँ। ताहिके बाद ई पैन राखि कऽ एहिके हम नॉर्मल प्लेट से झाँपि कऽ 20 से 25 मिनट तक कुक होबऽ देब। पिज्जा के कुक होइत एतऽ 20 से 25 मिनट के लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी एहिमे का चीज सब नीक जकाँ सब मेल्ट भऽ गेल छै। आब एहिमे हम एकटा काँटा वाला चमचा राखि कऽ सेहो चेक कऽ लेलहुँ हँ। ई चमचा एकदम क्लीन आबि रहल छै, एकर मतलब कि पिज्जा नीक जकाँ से कुक भऽ गेल छै, कनिको काँच नहि छै। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलियै। हल्का ठंडा भेला के बाद एहिके हम चम्मच से साइड से अलग कऽ लेलियै। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलहुँ हँ। एना कऽ यदि तावा में पिज्जा बना रहल छी तऽ सब्जी के हल्का रोस्ट कऽ कऽ लेबै तऽ ई नीक जकाँ से कुक होइ छै। कैला तऽ तावा में ई कुक नहि होबऽ सकै छै सब्जी नीक जकाँ से, ताहि दुआरे एहिके हम भुजि लेने छलहुँ हँ कनिक। आब एहिके हम पिज्जा कटर से काटि लेलियै। देख सकै छी कते टेस्टी बनल छै, देखते कते टेस्टी लागि रहल छै। एना कऽ स्टेप बाय स्टेप ई रेसिपी यदि फॉलो कऽ कऽ अहाँ घरमे बनाबै छी पिज्जा तऽ बहुत आसानीसँ ई होटल जकाँ पिज्जा घरमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै, बिना कोनो झंझट, बिना कोनो मिस्टेक के। ई पिज्जा देख सकै छी कते टेस्टी लागि रहल छै, खाहूमे बहुत टेस्टी बनल छलै आ देख सकै छी कते सॉफ्ट और स्पंजी लागि रहल छै। I hope कि पिज्जा के रेसिपी अहाँ सबके नीक लागल हैत। यदि वीडियो में कोनो कन्फ्यूजन रहल हैत तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव या कोनो दोसर चीज के रेसिपी देखऽ चाहै छी सेहो हमरा कमेंट करब, ओहू पर हम वीडियो बनाबऽ के कोशिश करब। रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।